थोड़ा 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 दुनू मारि देखी के दाई के दाई हाय क्या भगले साय के कहे लोग मारल के हाय। साय पर जे हाथ उठाबै छी त तू केकरा छोड़बी दुनिया में चल हट आय की कहू सनकल आँय? पागल कहाँ कि घर वाला देवता के समान होइ छै आ फट से मारे देखी त केना धरिया ढकान छै त की मतलब मारबै साय के ने केना? उठा के पटक देलकै हद एकरा। के पार कऽ जा है तऽ हाथ उठावे पड़ै है आँय हाथ उठाना कोई जरूरी नहीं छै बातों से तो होइ छै ना समझौतो तो होइ छै मारपीट करे से अगर दुनिया में झगड़ा लड़ाई शांत भ जाए तो फिर दुनिया में सब आदमी मारे पीट कर लेते कला समझाबै छै कला पंचायत हट के में सुत ना फैसला कर हट जाइ के छै हट के सुत ना रे चुप देखै छियै दुनू प्राणी ड्रामा कैले हम अबै छियो अलिया ओतै दुआरे बुझाइ छै हम जाइ दे हम चलि जाइ छी बैठ ना एला है चल के जाइ छै चल ने जाओ। ये है ड्रामा कऽ लेने ये है ना दुनू। मामला सुलझावे थोड़ा बजलियो हां जब तू अपने मारपीट ए, कर के मामला सुन। सुलझाबै छै त हमरा किया बजै चश्मा ठीक है चश्मा चश्मा ठीक कर रे एनाहिते चश्मा देखे अथी देखेबा तू आँय देख ली देख ली ये देखै सुनो छियै अहाँ सब हमर बात सुने के त ए। सुनो आ नहीं त हम जनते जे तेनते हम चल जाब या केने नहीं छी, केने छी? एनिया हैया नियाव ना हाँ। नीक जाके बैठू बैठ के सब के फैसला दैया कर के के जो दैया गे ओहन महंगा कपड़ा लत्ता के केना कऽ दै छै घसेट फसेट के आइया ओते कैला पिलै छी आँय कहै छै ने कुछो या हैया ने पी लै छै तऽ बुझाइत हेतै कि पूरा दुनिया हमरे यऽ की कहू ओ तऽ हमर जे है बपहिया के कनिको जे अथी नहि भेलै जे ई जे भरि दिन गिरलावा मेहनत खानदान में करै कऽ छै देलक बियाह शादी। कते मेहनत करै छै लोक आ दिन भर जाकऽ मेहनत करै छै ओ पैसा लाबै छै आ केरा पसिनिया के जाकऽ दऽ दै छै आँय ई कोई बात भेलै एहन चीज लाउ जे एहन चीज लाउ जे घर में सब कोई खाए आ एके दिन पीला खेला से नहीं भऽ जाइ छै सब दिन खेबा के चाही काल्हि बनल छलै मुर्गा बाबू के नहि काल्हि कहलियो बनल बे छलै ई हमरा से नहीं सुने वाला है बुझले ना कथी हम एकरा कहिए जे हम छियै बाबू तऽ हमर बात सुनबे नहि तोर बात कहाँ से सुनतौ कि हमर मर्दाबा जे एगो पान खतो तऽ हमरा से पूछि कऽ बुधनी जी पान खाए तऽ हम कहबै कि जे हमरा तऽ नहि बोले अबै छन वाला बोली आ तऽ बाहर रहै छ तऽ ओहने ओहने बोली सब बोलतौ बाहरे वाला बोली सब आ बुधनी जी पान खाए तऽ हम कहब कि खाइए तऽ जाकऽ खा लेतौ आ ओ हम पैसा देबो तब आ ओहो रोज सब दिन नहि कहतौ कहियो कहियो तब तऽ कहतौ बुधनी जी आइ हम मिठाइ खाइए तऽ हम कहबो कि जे कथी ला काल्हि अहाँ खयने छलै आइ कथी ला खबै हमरा तऽ नहि बोलिए तऽ कहतौ कि जे अच्छा ठीक तू नहीं बोला तो हम नहीं खाया तो हम नहीं देबो पैसा आ कहीं जतौ तो बिना हमरा से पूछल हमर से नहीं जतौ कुछ खैबो करतौ तो हमरा से पूछे कर तऽ केकरा के तू रामायण ओतबे कथा ना। सुना रहली हन एकरा आँय? कहै छियै हमरो साय हमरो मर्दावा कतनो है समझेतै समझे वाला है आँय? कुछो कहै छियै के बहिन मुझे रूप ने कही के नहीं छोड़ा बानर जकाँ देखियौ लगै छै देखियौ मेरे गलियों में लग दिल तोरा कि घुंघरू बांध लिए देख देख मैंने कथी कहिए एकरा? घुंघरू आँय? जे हम तऽ बांध तंग आबि गेल छी हम लिए। चाहे छी कखनी घर से महे बाहर चलि जाय कुछो हमर मर्दावा खाइया तऽ हमरा ला जरूर लेने आई आ जे चीज कहली नहीं तऽ नहीं खैलक जे आ लेकिन तोरा नहीं सिया जाने के तोरा सिया के परतर कऽ लेतै ई आँय ई बेलज्जा निर्लज्जा आँय गिरला खानदान के के बहिन दुनू बहिन तऽ बहिने छै लेकिन हमर केहन मर्दावा मिले तोहर केहन मर्दावा मिल गेलो आँय? की कहै छै किस्मत किस्मत के बात है किस्मत आ हमरा जे बियाह कलकै तऽ बाबू हमरा कुछो देलकौ देखली एगो छिपो लोटा नहि देलकै आ तोरा में तऽ बड्ड खर्चा भेलौ तू छोट रही तऽ तोरा में तऽ एते लऽ दऽ कऽ केलियै आँय आ तै देखी केहन मिल गेलै 250 गेल रहे बराती लऽ कऽ तऽ ओहे ने। खनकावा आ कते कते ओहि बेर में तऽ भैयो कमाए बढ़िया से बाबुओ बढ़िया से कमाए आ कुछ हमहूँ सब पैसा तोरा बियाह में बड्ड खर्चा केला से देखी तोर केहन घर पकड़ा गेलै आ हमरा बाबू कुछो सुनू ना। देलकै सुनू एने सुनू ना चोटिया देब अखनी अहाँके बुझि लिअ कथी कहै छै हियाँ पर से कहू ना ओ जे स्प्राइट वाला बोतल में जे रखने छलियै गुड़की कतऽ रखलियै दारू खोजि रहलै हन कमाइ छौ तऽ सबटा पैसा मर्दाबा से लऽ के नहि लै छी नहि पैसा रहतै आ नहि पीतै हमरा की कहै छै कि हम तऽ जे विपत्ति में पड़ल छी अखने आँय ई केना हमर राजपाट चलत हमर घर दुआर चलत से नहि तोरा चिंता से तऽ हमर शरीर गलल जाइए हम अधो नहि छी पहिले कते एते मोटायल छलियै आ हम कहै छी कि एगो हमर दुलारी बहिन रही सबसे छोट बहिन ये। रहे केहन घर में बियाह शादी तोरा कऽ कोर्ट भऽ गेल कचहरी में कोनो वकील से जान पहचान हो एकरा से तलाकनामा करवा दे मर्दवा ला हम नहीं रहब के चल एगो हमर देव है नांगर है लेकिन आ कमासुत बड है हम ओकरे से कऽ देबो की करबे जे मर्दा बाप पर सुख नहीं तऽ मर्दा बाप पर रहि कऽ की करबे तू ए सही कहि रहल छी ए, सुनू चल गोरे ना नांगर है कमासुत है ना आब कहै छौ तोरा हमेशा हिलोरा पर बैठा कर रखतो, तेतेक मानतो दानतो, बुझली? आ बड बढ़िया संपत्ति के बहिन, की कहियो, चार चार गो मर्दबा अकेले में भैंसी पोसनी। ओने आदमी ना चाही काम काजुल। एक घर जे के हाँ, छाड़ि लेतौ, घर खेती फूक के ना काम मर्दबा। लेतौ, कथी कहै छै, धान उन सब रोपि लेतौ, सब रंग के काम करबै छै मर्दबा के, बुझली? चल, हम ओकरे से कह दै छी। ए, अहाँ हमरा बहू के भड़काबै कथी लागी के बहू? नीक जकाँ रखबे नहि करै छै तऽ कथी के बहू? कथी लए एलियै हमरा बहू के भड़काबै? बाबू एकरा चलते तोहर दूरा छोड़ि देलकै। कते बेरा हम कहलहुँ बाबू चल ने, तऽ की कहै छै, आब हम कथी जइयै, एते बेटीके खर्चा कऽ कऽ कहि हम कथी जाब कुलफत देखी, ताहि दुआरे बाबू नहि अबै छौ। आ छाड़ा तऽ कहै छौ, खाली बाबुए पर गोसाइत रहै छौ कि तू गे ना मौगी, तू सुनै छी ना, ई तोहर मांग उजारे ला चाहे। कटि जेबै हम रेल में जाकऽ, रेल में कटि जेबै, फांसी लगा लेबै हम, घर में फंसा देबै मर्दबा के। जे ओहन बात नहि बाज ना, ओहन भाखा कैला बाजै छी? मर्दाबा के बिना तू कटि जेबी? कटबै नहि कि बंश कुल्हैर लग हम रहब? चल।